जगतारनी घर में लाला टेन बाढ़ एलियै गे। जगतारनी घर में लाला टेन बाढ़ एलियै गे। बाढ़ एलियै गे सखी, बाढ़ एलियै गे। बाढ़ एलियै गे सखी, बाढ़ एलियै गे। जगतारनी घर में लाला टेन बाढ़ एलियै गे। जगतारनी घर में लाला टेन। जगतारनी हमरा दादी के नाम छलै, आ ओ बेचारी मरि गेलै, उएह दुआरे जगतारनी के नाम से अपन लालटेन बारि दै छी। बाबू, बाबू, सुगर तोहर ठीक है? आराम है पहले से सुगर? बुझा साफे सुगर लो भ गेल हो बाबू। चापा चापा हो बाबू तू सुगर के फुलौना, चापा चापा हो बाबू तू सुगर के फुलौना, चापा चापा कस कस के चापा चापत रहा। डॉक्टर साहब कहलका ना ई फुलौना के छोड़े के नहीं है। जखन जखन तू चबा तब ना तू ठीक रहबा। कहलिया बाबू, बाबू कहलिया से हम चौक दिस जा रहल छियै, कचरी मुरही खेबह? नहीं बुआ, हम नहीं खेबे बुआ, हम जा रहल छी तऽ की खेबे? कचरी मुरही खा ले ना, के मन हरिया जेता, तोहर दोसरे रंग रंग भऽ जेता मन। खेबह? आनि दिया? नहीं बुआ, छोड़ दे बुआ, हम ऊपरे जा रहल छी तऽ की खेबे बुआ? देख, तू जे अखन चलि जेबह, अखन तोहर उमर ह खेले खेलाय वाला, आ इएह उमर में तू चलि जेबह तऽ फेर केना हेतै? बाबू, सुनै छहक कि नहि? की सुनियो बेटा? अखन तोहर खेले खेलाय वाला उमर ह, तू केना चलि जेबह? आँय, की खेलियो? आब तऽ जा रहल छै 24 घंटा। हमर कहै के मतलब ई छलै कि अखन हमर बियाह नहि भेलै, बियाह शादी होइतै, हमर बच्चा होइतै तऽ तू पोता पोती के खेलैत हँ कि नहि? आँय, खेलैत हँ कि नहि? ओकरा साथे तूहो खेलती हँ, खेलतह? बाबू, की कहै छह? कह न, की कहै छह? की कहू? कोनो चीज पर मनो छुछुआइ ह? मोन तऽ छुछुआइ है। कथी पर? मोन चॉप खेबहक? नहि, चॉप तब किछु नहि खेबै। बुझ, लिट्टी खेबहक? लिट्टी की खेबै लिट्टी? ये सतुआ के फूट भरल रहै लिट्टी में, चटनियो बड़ सुंदर दै, आनि दिअ? बाप रे बाप रे, अपने प्राण जा रहल। से तऽ जाइ छै तऽ ठीक होइ छै। अगर तोरा कुछ भऽ जेतऽ तऽ हम पुअर भऽ जायब, हम कतौ के नहि रहब। नहि बुआ, तू लइए अपन नीक जेतै बुआ। केना रहबै? तू यहाँ जा रहल छह छोड़ि के तऽ की हम के अब हमर पर्ची कटि गेल छौ बुआ। पर्ची कटि गेलै? बुझ, अब हमरा बाप के पर्चियो कटि गेलै। कतऽ जाइके? लुधियाना जबाब कि पंजाब? ऊपर जाइके, आब पर्ची कटि गेल। ऊपर जेबह? 24 घंटा के अंदर में जेबो। 24 घंटा के अंदर। कह ना तऽ किछु खाय के मन करे ह? कुछो पर जाय ह मन? बबलू, कलेजा पार नहि गे। कलेजा दबा बबलू, की करबहक? दाबैत रहक, दाबैत रहक, ओहिके नहि छोड़ियह, फुलौना के चपैत रह। बाबू, की की कहै लए चाहै छ? कहाँ न, मुँह खोला न तू। तोहर बेटा छिया हौ, सब तोहर सपना पूरा करब। की सपना तू पूरा करबे? जे पूरा होय के है से नहीं हेतै। बुझा, कोन एहन सपना है से नहि हम पूरा कऽ सकै छी? कहा तऽ खाली तू। एक बेर हमरा शादी करा दे, मरतो तक में शादी करा दिया, मरबै। एक नंबर के हारा शंख बाप छ तू तऽ। तू एहि उमर में बियाह करबह? बुझह, केहन छ तू, केहन छ? अयो, देखै नहि छ अखन एहि एहि युग में तऽ सोच साज के जवान जहान के तऽ बियाहे शादी में होई, आ तू चचरी पर सुतल छ आ कचरी खाय के तोरा मन करे? हँ, इच्छा मन होइ छै खाय के। अब इच्छा हम केना पूरा करिए? एहि बुढ़वा से के बियाह करतै? जे बुढ़वा मरे वाला है तकरा से के बियाह करतै? नीक सोच साज के तऽ हेबे नहि करे बियाह एहि युग में, एहि बुढ़वा से करतै बियाह कोइ? तऽ बाबू, संकट में तू हमरा डालि देला। कथी संकट में डालि देलू बौआ? ठीक है बाबू, जब वचन हम खेने छिया तब वचन के पूरा करे पड़ते, हमरा पूरा करे पड़ते। तू एते रह। हम आबै छी आ भजिए नहि कतौ से। ठीक छै बौआ। बुझला? ठीक छै। कतौ ने कतौ तऽ हम व्यवस्था तऽ करिए पड़तौ आब तोरा। हाँ? तोरा लेल व्यवस्था करे पड़तौ। यो कहाँ जाऊ नहीं जाऊ से नहीं जाए। ई बुढ़वा कोन ई अंतिम इच्छा कहलकै हमरा पूरा कर ले, ओहि जाल में आब हम फंसि गेलहुँ। हाँ? एहि उम्र में बियाह करतै, एहि उम्र में बियाह करतै जे बुढ़वा मरे वाला छै ते। मनसुखा भैया, मनसुखे भैया लग जाइ छियै, उएह कोनो ने कोनो उपाय कऽ देतै। ठीक छै बाबू, हम आबै छियै। ठीक छै बौआ। तू ओतऽ रहिह, ओहि फुलौना के एकदम चापैत रहिह। ठीक छै, बताबै छी बौआ। ठीक छै, चापैत रह, चापा चापा हो बाबू, कस कस के चापा। हम आबै छियै। लेट भऽ गेली, सब टीम पहुँच गेल हेतै, हमही लेट भऽ गेलियै। जल्दी जल्दी जाइ छियै। बाप रे बाप, फोन तर मनसुखा भैया। हाँ, चुनो। कहाँ जा रहल छौ? अरे जाइ छियै, बेला मोड़ में जागरण है, सब टीम पहुँच गेलै, हमही पछुआ गेलियै हन। बुझा बुझा भैया। आँय? कहलियै तोरे लग जा रहल छलियै अखन। हमरा लग की हाँ। बात रे? कीर्तन करबाबे के छै? ओह, हमरा बाप के बियाह करबाबै के ये। मतरी। हाँ। ई ई ई की केहन बात तू करै छियै रे? तोरा बाप के बियाह तोरा तऽ भेबे नहि करो, तोरा बाप के केना बियाह कर देली रे? बाप मरे वाला छै, बुझलहक? हाँ? अंतिमे आधार पर छै, अंतिम इच्छा पूरा कऽ दे। आब ओकर बेटा छियै, नहि पूरा करबै तऽ ओकर आत्मा भटकैत रहि जेतै। अरे तोरो बाप के दिमाग सठिया गेलौ कि मरते मरते? की कहै छ, आब ओकर मोन छुछिएलै तऽ नहि बियाह करा देबै तऽ सेहो नहि बनतै। आँय, बात की तऽ सही चाहै है। छ? हमरा बाप के आत्मा जे है गन अंगना में नहीं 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 नहीं, बाप रे बाप रे बाप रे। कहलिया तू तऽ जागरण में रहै छ, तोरा तऽ मारि लड़की आर से कॉन्टैक्ट है तो अंगाली बंगाली सबसे। ए, से तऽ लड़की भरमार छै, मगर एक बात हो बौआ। हाँ। सब लड़की तऽ अखन तऽ बुक भऽ गेल है कन। हाँ, कोई नहीं खाली है भैया, कोई नहीं खाली है, कन कह न कनी। नहीं देखी बुआ, लगन के समय अरे छै जे रहलै रुपैया हन। लेतै हम रुपैया दै ला तैयार छियै, बुझलह? हाँ बौआ। हाँ। याद आबि गेलो नाम, याद आबि गेलो। की? Miss good night. Good night? हाँ, ओकर नाम। अरे गुड नाइट रहे चाहे गुड मॉर्निंग रहे, कोई रहे, हमरा खाली बाप से बियाह करबाबै के या बियाह करतै बस भऽ गेलै बात। 2 घंटा के झमेला है कन। ठीक ठीक। हाँ, चल चल चल। चल, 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 जल्दी। मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे गलियों में लग दिल तोड़ा, मैं घुंघरू बांध लिए मैंने, ओ घुंघरू बांध लिए मैंने। मिस गुड नाइट। घुंघरू। अरे मिस गुड नाइट, अरे नाचना बंद कर, देख एक कस्टमर लेके आया है मैंने। अरे कौन है रे छला? अरे एक मिनट, अरे क्यों ऐसा धक्का मारती है तू? हाँ? अरे हम तुम्हारा आदत नहीं है क्या? कस्टमर हुए, मैन कस्टमर हम ही हुए, कहे की अरे बाबा इसे तू काहे ला रहा है रे? अरे गुड नाइट, बैठ के काम बात से कर तू। काम से आयल छी, काम से मैडम। अरे कौन सा काम है रे, बता ना अरे रे। बताता हूँ बताता हूँ, तू बैठेगी तब तो। आओ आओ। अरे छला बैठ जा। कहलो मैडम। बैठ, बैठ, अरे बैठ, बैठ, फ्रीए छी की? अरे बाबा नहीं, मैं साटा बुक कर चुकी हूँ सोनपुर में। बुझा सोनपुर? हाँ। एते दूर अहाँ जेबै? अरे मेरे लिए दूर क्या और नजदीक क्या, इससे भी दूर दूर जाती हूँ मैं। से तो सही बात। अरे जब प्रोग्राम यहाँ वाले तो हाँ, यहीं पर है, दूर हाँ, दूर। हाँ प्रोग्राम वाली हूँ ना, तुम्हें तो पता ही है मैं कहलहुँ, नाचती हमरो हूँ। अरे मिस हमरो गुड नाइट, 2-3 बस, बस, घंटा बस। के हमरो प्रोग्राम करबाबै के छै। अरे बाबा मेरे पास टाइम नहीं है रे, मैं खुद बुक हो चुकी हूँ। अरे देखियौ, अहाँ प्रोग्राम में जेबै तऽ अपने से उछलि उछलि के लाखों पब्लिक के बीच में देखबै पड़त। हाँ। लेकिन हमरा ओतऽ जेबै तऽ हमर बाबुए टा देखतै से। अरे बाबा मुझे नहीं जाना है, मैंने एक बार बोल चुकी हूँ ना कि मैं साटा बुक कर चुकी हूँ, मेरे पास टाइम नहीं है। अहाँके उछलै पड़त आ ओतऽ हमरा साथे जेबै तऽ हमर बाबू उछले- अहाँके उछालत। अरे मिस गुड बुझलहुँ? नाइट, वहाँ पे मेहनत नहीं करना पड़ेगा। बुझलियै? अरे समझ क्या के बात चल। है? एते रुपैआ के साटा है मेरा? हाँ। 3000 का मैंने बुक किया अरे है। छोड़ू, अहाँके 4000 देब देब जेबै। अब ज्यादा देर के काम नहीं है मिस गुड नाइट। अरे शांत हो ना रे, सोचने देना मुझे। हाँ हाँ, सोच लिया। 3000 तो कम पड़ आ रहा है। नहीं हेतै तऽ 5000 दऽ दे, हटाओ। 4000। अच्छा ठीक है, जाऊंगी एक शर्त पे। हाँ। मैं ज्यादा देर ठहरूंगी नहीं वहाँ पे। अरे ज्यादा देर अरे ठहरे के हाँ, नहीं, क्योंकि- नहीं तो कोई नहीं कर, पेट में आंत नहीं मुंह में दांत नहीं, हमरा बाबू के छे, बुझलहुँ? हाँ। अच्छा बताओ उसके आगे क्या करना है आपके पिताजी के साथ? सिर्फ हमरा बाबू से बियाह करे के छे। अरे बाबा मैं शादी उदी नहीं करूंगी। ए, देख, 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 मैं देख, देख। पैसा वाली हूँ। अरे सुन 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 सुन, गुड नाइट, ऐसा नाराज नहीं हो। पूरा बात इसका बता। इसका पिताजी को आखिरी इच्छा है, मरने से पहले अंतिम चाहते हैं कि मैं विवाह करके मरूं, शादी अच्छा करके तो मरूं। देख ले। हाँ। फिर इसका पैसा एक्स्ट्रा लगेगा क्योंकि मैं इतना में काम नहीं करने अच्छा, वाली हूँ। कितना लेगी से बता दे। इसका हाँ। इसका भी उतना ही जितना बोला है पहले, उससे ज्यादा 1000 और बढ़ा देना। अच्छा चलू हटाओ। 6000। हाँ, 6000। हाँ 6000 दो। 6000, चल, 6000 में डन कर। और इसके आगे क्या काम करना है छला बोल जल्दी। कुछ नहीं करे के हाँ। बियाह करके सब बियाह नहीं क के हाँ। बस कनी देर के लिए सुहाग रात में जना घर में अरे जाए। बाबा मैं सुहाग रात नहीं मनाऊंगी। बात कथी ला बतबै छह ई बात कथी ला बतबै छह? एक तो ओने तो हमरा बाबू के उठे के तो होश हेबे नहीं। हाँ। तो सुहाग रात कतऽ से मनेतै? तू चुप आ, तू नहीं बात कर, हम बात करै छी। अरे मुझे अरे नहीं कुछो जाना नहीं है, होगा। नहीं मुझे सुहाग रात नहीं मैडम, मनाना है। मैडम। नहीं नहीं नहीं। गुड नाइट मैडम। सुन, सुन, मेरे पास टाइम नहीं अरे बचा। मुझे पता नहीं था मैडम, मुझे पता अरे नहीं था कुछ पूरी नहीं। बात। अरे मरने वाला है। हाँ। समझे? अच्छा। मरने वाला है हमारे पिताजी। हम्म। तो इसीलिए सोचता है हमारे पिताजी कि मरते मरते एक बार बियाह कऽ के मरे। अच्छा मुझे सोच के बताने दे। अरे सोच के एमे सोचे वाला कोनो बात नहीं। आ चलू जल्दी सना खाई। सुन सुन सुन, अखन के चल। ज्यादा सोचेगी सुन तो ले। मर जाएगा इसका पिताजी। अगर सुहाग रात मनाऊंगी, ओह। सुन ले मेरी बात, हाँ। अगर सुहाग रात मनाऊंगी तो उसका अलग से पैसा लगेगा। अलग से चार्ज। हाँ। ठीक छै, अगर हेतै तऽ उ बात हेतै। आगे चल चल, हाँ चल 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 चल। कखन गेलै अपन बेटा से कहीं तक नहि गेलै यार। हम मरि रहल छी अपने। कितना आइए। दूर तक चल बस कर बस आई बस बस हूँ। बस यही घर हुआ बाबू। ओ बेटा। कहलिया बाबू। हाँ। हैया आनि देलिया, आनि देलिया। अरे यही बुढ़ा है। उठा उठा, हाँ इएह हमर बाबू इससे भेलै। तो उठा भी नहीं जा रहा है। कहलहुँ नहि ई जाय वाला अंतिमे साँस एकर चल। अच्छा अंतिम देखै छियै यमराज एकरा फांस अच्छा लऽ के ठीक है, खड़ा है। ज्यादा मत बोलिए, मेरे पास टाइम नहीं है, आपको पता ही है ना। आइए। जल्दी कीजिए जल्दी। बाबू। ओ बौआ। तबे जे गप सरका करे के ह करा, हम आबै छी सेनुर लऽ के। ठीक छै, सेनुरा ठीक छै। दहक, सेनुरा दहक। और सब बता, ठीक है ना? हाँ ठीक है। क्या बोले? अरे तू मरने वाला है और तुझे शादी करने का पड़ा है। इच्छा हो गया मन ब्याह करने के। ओ सो बात है। हाँ। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, शादी करके अपनी की इच्छा भेलै? पूरा कर लेना। की भेलै? की भेलै? अरे कुछ भी नहीं। अच्छा अच्छा अच्छा, हैया भऽ गेलै बाबू। ओ बौआ। अला पाग तू पेढ़ा, पाग लाइए पेढ़ा। लाइए जल्दी लाइए। जे तोहर सपना है माला सबटा ओ हम बौआ तू को दली ए पूरा। आ, क्या हुआ? अपने से नहीं, हमर बाप डालत अहाँके, बाप डालत। ये चुनरी तो डाल बाबू। सकती हूँ ना मैं अपने आप? ठहरा हुआ, ठहरा हुआ, ओरिया के ठहरा हुआ। अले माला पेरा पेरा, अलियो हमरा बाबू के जयमाला कऽ दियौ, कऽ दियौ, कऽ दियौ, कऽ दियौ, कऽ दियौ। आज मेरा बाबू के शादी है, आज मेरा बाबू के शादी है, बाबू के शादी है कि नब की मैं आई है। आज मेरा बाबू के शादी है, आज मेरा बाबू। जा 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 जा, जा ओते नहीं छम छम करियो, सेनु रेतै तब ना छम छम। क्या कहते हैं, जब आप गाना गाते हैं ना तो मेरा कमर लचक ओ लचक सही लचक बात सही जाता है। ओ नहीं तो अहाँ सेनुराबा, सेनुराबा, सेनुरा कहाँ भऽ गेलै, भऽ गेलै बाबू। ओते नहि लेपा, ओते नहि लेपा, ओते स्वामी नहि जी लेपा। मुझे आशीर्वाद दीजिए कि मैं सदा सुहागिन रहूं। भऽ गेलै। हाँ। बौआ मगर कह देले तू पूरा तोहर मगर। सपना पूरा केलियै। हाँ कह देले बौआ, जे कहले अब मैं से। जा जे रही अंतिम हूँ। इच्छा छला से पूरा केलियै। हाँ ना? पूरा कह देले। ओ चला, बस। चला मैं जा रही हूँ। बौआ आ जाइ छी। बौआ, एगो बात और कहै के आइ। छलो। की? कनी घर में बतियेतियै कनी। घर में बतियबा? हाँ। मगर भाई एक नंबर के तू अथी छ हैं? के बुझे जा गो तोरा? तू कहलक बियाह करा दे, बियाह करा देले, अब घर में कह जाके बतियेबै तऽ घर में बतियेतै उ से। अरे छेला क्या बतियेती उसर कनी फुसर कहो कर रहा है? आँय, बतिया लेती बौआ, बतिया लेती। बाप एक नंबर के हरा शंख हमर बाप या हैं। बुझक तऽ बियाह करके तऽ बियाह करा देलियै, अब कहे घरों में हम बतियाइ हमरा अकेले में दे। बुझक अब लेकिन बात जब बड़े वाला है बाप हमर मन छुछुआ रहले तहन तऽ पूरा करिए पड़तै। करि क- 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 कहलहुँ कि क्या बात है, आप बोल। हमर बाबू के इच्छा है हाँ कि हमरा बाबू साथे कनी असगरे में घर में जाके बतिये। अरे बाबा ये सब का बात नहीं हुआ था, जितना तक बात हुआ था उतना ही मैं काम करूंगी, उससे ज्यादा ऑलरेडी बोलेगा तो उससे ज्यादा फीस लूंगी मैं। एकदम एकदम फीस देंगे आपको। हाँ फीस देंगे। तो जो नाइट लगेगा। का ज्यादा है, नाइट गुजारूंगी तो उसका ज्यादा लगेगा। अरे नाइट नहीं गुजारना है, दुए मिनट के तई दुए घंटा के तई इसका सांस है। अच्छा तो ठीक कखनो है। अटक सकता है बीच में कखनो। तो मैं बता देती हूँ, इससे ज्यादा मैं कुछ करने वाली नहीं हूँ, क्योंकि आपको पता है मेरे पास टाइम नहीं है और मैं जाने वाली हूँ। देखियो कनबे हाँ ई करते हमर बाबू। ई नहि जाय लए चाहै छियै। जाय हा अरे जाय हा। बुढ़े, मुंह में दांत नहीं है और पेट में आंत नहीं है, और तू मेरे साथ क्या बात करेगा? बात तऽ वो कर ले, सब पूरा भऽ जायत। सब पूरा अंटीना पकड़ ली। ये सब बात आप नहीं बोले थे मेरे को, और आप बउआ मेरे पकड़। साथ क्या कर रहे हैं? ई पुलपुल्ली पकड़ा। इसको मैं क्या करूं? अहाँ कनी हमरा बाबू साथे जइयो, जइयो। अस्थिर से जाना घर बुढ़े। में जइयो बाबू। बौआ सोहागो रात मना लेबै बौआ। भाई ही हो भाई, केहन बात बाजै है आँय। बेटा जर जुआन है, जर जुआन है से अखन तक सोहाग रात नहि मनेलकै, अब बुढ़बा मरत काल में सोहाग रात मनबै लए जाइ है कोन। बाप रे, जे कहे के हक कर। अरे क्या बोल रहा है? अरे सुहाग रात कहाँ से मना पाएगा एक। अरे मुझे नहीं रहना है बाबा, मैं जा रही हूँ। जा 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 जा। अरे आपको अपना दिमाग नहीं है आय, ये बुढ़बा के देखिए तो अपने चलने वाला तो अपने है नहीं है, ठीक से ठहरा नहीं हो पाता है। इसको जगह जगह देखे थे अंटीना सब लगा है, हैं? आ इसके कुछ देख होगा सुहाग रात बाबू मनाना। देख, मेरे को इस बुढ़े से डर लग रहा है। और छोकरे मैं तुझे पहले ही समझाई थी कि मेरे साथ उल्टा सीधा काम मत करवाना। नहीं, मैंने तुझे समझाया था ना। जाओ जाओ जाओ। मुझे डर लग रहा है बुढ़े के उल्टा साथ सीधा जाने कोनो में। बात नहीं हेतै। हाँ। बुढ़बा के देखियो अवस्थो देख के बात करियो आँय। कोनो जर जुआन है से ओकरा से डरै छी अहाँ। ए बुढ़े, ई बूढ़ ऐसा सूढ़ कुछ है मत करना मेरे एकरा साथ। से कुछ नहीं है, जाओ। हाँ, ठीक है बाबू। घर खुले रह दिया के लगा दिया? लगा दीजिए वो। लगा दे। बुझक दुनिया में सबके बाबू हेतै, लेकिन हमरा बाप सनक नहीं हेतै कोई आँय। बुझक तऽ मरे वाला है आ से गेलै मरैत कालमे हमरा सोहाग रात मनबै लए आँय। बेटा एखन तक नहि मानेलकै सोहाग रात, आ से बुढ़ारीमे गेलै ओ घिढारी करै लए। जकर उमर भेलै भाइ चेचरी पर जायवला, ओ कचरी खाय लए गेलै, कचरी खाय लए गेलै। ओ भाइ एकरो से तंग तबाह छी। ई बुढ़वा मरतै कहिया, छुआ छन कहिया हम हेब से नहि जानि। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया, मेरा महबूब आया है। अरे बुढ़े, ये क्या कर रहा है तू? एगो चुम्मा दे दीजिएगा। तेरा दिमाग खराब है क्या? ओ my God, ये क्या? ए बुढ़े, ए बुढ़े, हाँ? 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 आ! सांस नहीं चल रहा है। आ, बुढ़ा मर गया, बुढ़ा मर गया। हे भगवान, केहन बाप हमर भऽ गेलै हारा शंख आँय। लोकके बाप मरे है तऽ भगवान भगवान करे, आ हमर बाप मरे मरे वाला है तऽ हबे गेलै सोहाग रात मनबै लए आँय। बुझक तऽ नहि जानि की हेतै नहि हेतै से नहि जानि। बुझ हमरा तऽ कुछ नहि फुराइ दैया, कुछ नहि फुराइया, की करू नहि करू। अरे दैया रे दैया, अरे बुढ़ा मर गया रे, बुढ़ा मर गया रे, बुढ़ा बुढ़ा मर मर गया गया? रे। अरे की भेलै? अरे बुढ़ा चला गया दुनिया छोड़ कर। बुढ़ा मरि गेलै मतलब यानी कि हमर बाप मरि गेलै? हाँ। बाबू हम बाबू बाबू। अरे साला, किधर जा रहा है तू? मुझे मेरा फीस देना, मैं निकलूं अब। अरे चुप, फीस फीस के नहीं जा, बाप से मिलबे नहीं केलहुँ आ तू फीस फीस अच्छा के नहीं। जल्दी मिल, जल्दी मिल, मेरे पास टाइम नहीं है। बाबू हो जल्दी मिल। सहोदरा, हौ ये कबर नहीं बोलाला चलिए गेला टिंगा बुदर फुलबारी आनो बाबू हो सहोदरा। ओ बाबू, ओ बाबू, ओ जे जे कहलक से से हम सपना तोहर पूरा केलिया, जे जे कहलक से से इच्छा तोहर पूरा केलिया। तू केना छोड़ के हमरा चलि गेला? ये छोकरा रो रहा है, मेरा फीस देना। मैं यही बकवास सुनने के लिए यहाँ पे आई हूँ। है, क्या चीज का फीस दू, क्या चीज का फीस दू? कैसे हमार बाप मरा, एक बार बताए आप। अरे इतना चिल्ला क्यों रहे हैं? मैं बता रही हूँ ना कैसे आपके बाप मरे हैं। अरे तो कैसे मरा बताइए ना। तो देखिए, अरे तोरी बहनी है, हमार बाप तो आपको चुम्बो नहीं लिया, अब पहले ही मर गया चुम्मा ले से पहले। अरे तेरा भाषण नहीं मुझे सुनना है, समझा ना? जो बात हुआ था वही बात पर अटल रहिए। देखिए देखिए, सही में जो बात हुआ था वही बात हुआ। मैंने इससे शादी नहीं किया है, झूठ फूस का शादी की हूँ, और ना कि मैं आपकी मम्मी हूँ और ना इसकी बीवी हूँ। देखिए। मुझे पैसा दीजिए, मुझे अरे यहाँ वो से तो हम- खसकना है। वो तो हमरो पता है, हमरो पता है, लेकिन देखिए हमार पैसा कना सधेगा जब हमार बाप चुम्मा लेबे नहीं किया आ कुछ करबे नहीं किया तो पैसा कना दे देंगे हम? तुम्हारे कहने का मतलब क्या है? अरे हमार कहने का मतलब है कि हमार बाप नहीं चुमा लिया ना, हाँ। तो हमको चुमा दे दीजिए, हम पैसा दे देंगे आपको। तेरा दिमाग खराब है क्या? बुझिए। दिमाग खराब है क्या? है। ये बेवकूफ समझता है है तो तू। पैसा सज जाएगा ना हमार। तू बहुत तेज और मैं बहुत बुर्बक। बुझिए। हाँ, चल। पैसा पैसा लाइए। दोबारा बुलाया ना तो एक झापड़ दूंगी फिर, बेवकूफ कहीं का। ई हर संग बापर भऽ के मरलै हमर बाप, ओहि नचनिया से थोपी खिया के हमरा मर। बुझे तऽ दुनिया में सभक बाप आयत, लेकिन हमरा बाप एहन ककरो बाप नहीं आयत। बुझे तऽ मरैत मरैत तेहन इच्छा नहि एकरा भऽ गेलै से इच्छा पूरा करे पड़ल। आ से देखियौ मरैत मरैत डुबा के हमरा मरल, सब किछु डुबा के मरल। हे ना अहाँ सब नहि करब जेहन काम हमर बाप केलक हन मरैत मरैत, ओहन काम अहाँ सब कखनो नहि करब। अरे मरैत कलिया भगवान के नाम लेब, ई नहि बियाह करे के नाम लेब।